तऽ फेर से स्वागत अछि हमरा ब्लॉग में। बहुत दिन के बाद भेंट भेल हमरा सबके ललित भाई, जे 2 साल पर माल छापि के बेंगलोर से आयल छल घरे। अभी मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। तऽ एही के खुशी में हमरा सबके दऽ रहल छल पार्टी। बात कुछ समझ न आए। हमर श्याम सर तऽ काफी सोचे विचार छल कि समोसा हेतै कि नहि हेतै। तब फाइनली दोस्त हमरा सबके समोसा प्लेट लागि गेल है, जेमे फर्स्ट प्लेट उठल ललित। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो। लिट्टी समोसा खाय में तऽ काफी शानदार छल। बात तऽ ओहो छै, पाय अपन थोड़ी लागल छै। नाश्ता केला के बाद हम सब निकल जाइ छी डिहबार बाबा पर पूजा देखे ला। ए, रुक, रुक, पकड़ मारो जो, पकड़ भोसड़ी, पकड़ ले पहन के लौड़े, रुक तेरी बहन, ले मादर चोद, ये लो पकड़ पहन के लौड़े, मादर चोद, अब ये पकड़। तऽ ई ब्लॉग हम एते खत्म करै छी। वीडियो नीक लागल हैत तऽ कमेंट करब।